गरे ने ओहि ढौआ पर कनिया, ओहि बक्सा में जे ढौआ देलियै केना देख लेलकै? कि जाने गेली बाबू केना दे गेलै। ओ तऽ तोरे मालूम रहे, हमरे मालूम। दीदी हँसि गड़बड़ा गेल डायलॉग। Roll action. ओहि ढौआ पर तू नजर नहीं लगा सकै छै कनिया। हम ही तो ढौआ ढेलियै तऽ तोरे मालूम रहे, ई केना जानल के बक्सा में ढौआ है? कि जाने गेली बाबू केना देख लेलकै, हम तऽ चोराइए के धलियै। तू देबो कि ना देबो से कहा खाली। रे उ ढौआ पर तो ध्यान एको रत्ती तू नहीं दे। तोरी के खाली ढेवा ढेवा करे दे हमरा काम है। नहीं देबो तो नहीं देबो। अपने मने नहीं देबो। हां, हम पंचायती बैठेबो तोरा पर कह दे छियो। ये चुप ना बाबू, जरा कहिए ना बात। घंटा लागे चुप हम। डौआ हम कते कंजूसाई क के जमा कइने छी आ कमाई नहीं सके हवा आ हमरे कमाइल पर नजर गरे। कह दे छियो बहुते तू बजे छा, चार आदमी यो तो कहतो बात तोरा निमन लगतो। ये ये छोटको छोटको बात लागी लोग पंचायती बैठब है। पुलिस लग चल जबी हम। हां चल जा, जेल करवा दियो बाबू के। कह दे कन्या, कह दे कनका समझा दे एकरा न लायक के। कटलू अरे तू कंको कंजूस जखा एकटे नहीं करै छै। आज कंका तू उ भड़की भड़का ने ओकरा जखा कंजूस सब भड़कित रहै छै एकदम। ओकरा हम अपना कमाई में से फूटी कौड़ी नहीं देबो, उ बहुते बात रहै छै। कमाई में कथी भऽ गेलौ कुआं छै, उ बात सब लो ने कोढ़िया छै नहीं रहै छै बहुते चीज सब कहैत। तोरा जे करे के से कले। रोल एक्शन। तोरा अपना कमाई के लागी देह में गुण लागि गेल हौ। आय कमाई नहीं सकै छै, हाथी सन के तो भगवान देह दऽ देने हो आ तैयो तो हमरे ऊपर निर्भर जिंदगी भर बन के रहबे रे, बोझ बनल छै तू हमरा पर। दादू ढौआ के नाम लऽ लेब, 20,000 चाहे 50,000 चाहे इतने तो मांग कैले छियो। वाइडे लगाओ ना, नजीत पे आउट हो जाते। आउट हो जात ना दाजू तो अहाँ ओकरा लग बैठब, ओकरा कहब बाबू के सामने सीधा पलट जाइ छी ओकरा, तब दीदी आइडिया देत अहाँके। रोल एक्शन। आई हो तोरा हम कथी घर गरारी कछु लिखे के 20 से 25,000 रुपया मांगे छै ओतबे ना, 50-50,000 रुपया बाप सब बेटा सबके दैये तो ओकरा घटबे ने करिए आ तोरा 20 से 25,000 मांगे छौ तो तोरा आँखि लगै छौ। कहलकै जे रे तोरा 5 पाइ नहीं मिलतो, जे करो के से कर। हाँ, हम चल एते कंजूस बना मरिया तो लके चल जा। लकड़िया बाप है कि कसाई है। ये कैला पोल खोल देली है। अबे, अखन तब जे बुढ़बा एहन हमरा आदमी से बाते छो, कखन तो एमहर कखन तो ओमहर। ये तो अखन जे बुढ़बा हमरा पर डरती त अहाँ बचैती है। हां, अपना बचावे के लागी हमरा तो फंसा देले कि ना। हम फसैलिए। घंटा फसल के तू तो अहाँ फसल के तो चोरा छिपा के हम पैसा तो दइए दै छी। त ये केला ने कली बुढ़बा ला। हां, बुढ़बा समझा मार खाइ लागी। आधा पैसा ले होई हो आ बीच में जे बात हो छी त तखन ती साइड लागि जाइ ये छै। चुपो, बुढ़बा के केनो के पटिया का ढोआ ओकरा से निकाल लेबै, हाँ। चिंता नहीं छी। निकाल। आब तो बुढ़बा नहीं देवे वाला, आब ओकरा शक भऽ गेलै पूरा चीज वो अपने सैत के रखतै, ई मुद्दा उठाबि देबै। Ready action. आब बुढ़बा दे तोरा पैसा, बुढ़बा अपने चालू भऽ गेलै, अब 1 रुपया ने बुढ़बा निकालतौ। नहीं निकालती तऽ अहाँके हम एगो आइडिया दै छी, आ उ बात मात्र कानमे कहब, उ टुए शॉट लगाउ ने, उ मतलब मात्र आवाज मात्र आ दाजू कहती नहि तऽ अहाँ एके चोटी का तब कहब एतेक बड़का बात हमरा से नहीं होयत, जेनाकि ओकरा किडनैप करे ला कहै छी बुढ़बा के, बुझली। रोल एक्शन। ये बुढ़बा ढौआ हमरा नहीं दे दे सही तो लागी ना, तो या एगो बात हम कहै छी। कथी? हो बाव हो बाव, जे एते बड़का कांड हमरा बुते न होतु काल्हि। ए त ढौआ फ्रीए में अभी है, मेहनत सर कैले है। कुछो जे भ जते कोई जे जान जे जते त बा हमरा फांसी चढ़ा देत। हे भगवान, हमरे यहाँ के बीच रहती है नहीं क्यों जान। एहन बात बीच न रह जाय ने काल्हि आउट भइए जाय है। जे नहीं होते यार, हम जे कहै छी से करू ना। हमरा हिम्मत नहीं काम करियो। बा अहाँ के त सिखेबो करै छी त नहीं कुछो। त ओइ में तोरो रहे पड़तौ। हां, हमहूँ रहब, हम आइडिया देली त नहीं भेलै। आइडिया नहीं रहे पड़तौ सामने में। अच्छा रहब। हाँ, तब बल्कि हम कोशिश करबो। हाँ, तो जाओ ओइ जैसा अखन, नहीं तहन बाबू हमरे पर शंका करते। बाहो बाह, एकरा मिलबै छी, बुढ़बा के मिलबै छी, आ बीच में फंसि जाइ छी हमही। केहनो के ई प्लान खाली सक्सेस हो ना, तब तो मौजे मौज रहतै। ठोक दियौ, ए, ठोक दियौ एकरा, खत्म कर दियौ। ए रहू अहीं सब, हम जाइ छी घर में। ठोक दियौ। तोरा मालूम कि सुखरा सिंह खालिए लेके नहीं चली छै, छौ के छौ पैक के चली छै, केती खन चला देबू छोरा ना कि कोई गारंटी ना हो। हमरा अपना आप पर खुद कंट्रोल नहीं रही छै, बुझ जाइए। अच्छा बता, चुप चुप चुप, पहिले पूरा बात हमरा पता लगबे दे। भाभी तिनकरिया वाले बताओ, पहिले पहिले ओकरा आबे दे। तब ओकरा पहुंचा जाओ। की सुत रहल? हाथो झुन भऽ गेलौ गे। अरे दुहने अहाँके सब चीज झुन भए गेल। सब चीज झुन भऽ गेलै। ए अहाँ जाओ तऽ घरे। ई ई लड़ाई कल के ने अहाँ नहीं ने ई कहिए। मौगी वाले लड़ाई करे तऽ इहो मार देलकै। नहीं नहीं, तऽ एकरे दुनू के केनाहू के कनी मनी लागल हवन। अहाँ अंदर जाओ। हम केना अंदर जाऊ? हमरो तऽ मार लेबा, हमरा घरो वाला। अहाँ अंदर जाओ ना, हम जब ए सुखरा भाई ए केना वो छाना बिछाना कर ले है मार के। सुखरा के कोई इज्जत नहीं है। तोर घर वाले हमारी इज्जत नहीं कर रहा, कोई इज्जत नहीं है, कोई इज्जत नहीं। एक सोच कही तो घर में जाले तो नहीं सुन रहा। मार लागली तऽ कतऽ जती वो? कहू घर में चल जाते, हम निर्णय करी छी ना। तऽ करू ना, हम सुनै छी बैठ। अहाँ अंदर से सुनू का ना। अंदर से सुन छै, बैठल छी तऽ की भऽ गेल? कटलू अहाँ के अंदर कहले छी जाए के। मारलक हमरा कला पर, बुझे कला फाट गेल। लड़ाई झगड़ा होई छी केना? लड़ाई झगड़ा कथी मेन कारण की है? ई लड़ाई झगड़ा करे गेलै मौगी से ही सख्तर एती मोट के मौगी। कते बढ़िया छलै। अब केना बहुत बढ़िया छै एते ए मौगी से सख्त है। बाबू केना बनल है चाय? चाय तऽ ठीक हो आ चीनियो ठीक हो। कहलियो हाँ, एहि महीना में कनी मरीच धऽ दितऽ हो, आदि धऽ दितऽ हो, आरो नीक रहितै। आ तऽ पिया दितियै। अब अब बदली से कहै छी तऽ बाबू, लेकिन है कहाँ घर में जे रख दिए। अरे एक्शन। बाबू कते चिकन से कहे आदि धऽ देला मरीच धऽ देला आनि के तेना तेते दियनी है, है कहाँ घर में से हम धऽ दियै? है तऽ घटी छौ तऽ हमरा नहि कहे अभी छौ, कहबा तब ने लाइट देबै। बाजे रे रे कौन ओ भाई अहाँ जानि गेली उ प्रश्न बा। साइलेंट silent. Silent फिर मूड ऑफ होते। एक्शन। आइ हो कनी हाँ, मान ला आदि न है मरीच न है चाहे कोनो मसाला न है तो तू हमरा कहबा तब न हम आनि देबै। आय ओना हम की जाने गेलियै। अरे बा हो बा उ फेरू तू कहने चाह बादाम। तऽ कथी खेबा? खीर। सब्जी कुछ और अवॉइड हम वही हम से मतलब कौन करा से ओई रूम में से निकलबै। गेट लिए कि नहीं? ला ना तब ना निकलबै। अरे खड़ा हो जाओ निकल। एक्शन। तऽ बादाम नहि बनेतै तऽ कथी बनेतै? खसी के मांस खाइ ला। ओहो ए अपने मने कहले थे हम आब बाबू आ रहल छै, हम बाबू के कहै छियै सार के हम तू रख फोन। कथी भेलियै? कथी भेलियै आय? कटला सामने बा। अरे सिंगल शॉट है, टू शॉट लाना। दो शॉट लीजिए। हाँ। एक्शन। केहन घर में दीदी के शादी करा देलू तू जाने चाहू? अरे कथी भेलियै खोल के कहबे तब न बुझबै। हमरा कहतो शर्म लाग रहल बा। अरे बा उ सार जे मेहमान है ना दोसर शादी क के आलिया। हैं दोसर शादी कर लेल किया? दोसर शादी क के आली दोसर से। है के कहल को तोरा ई बा? बतियाबू दीदी से, दीदी से बतियाबू। अरे से बात ही रे। लाता हमर जैकेट, लाता जैकेट जैकेट। सॉरी आब हम दौड़बै तब कथी कहलियै सुखरा? ओकर ओकर टाइट लो ना। नहीं नहीं मतलब वाइड ला। है ई बात सुन रहल छी अहाँ जैकेट बना जैकेट लाम, जैकेट हमरा आबे तू आ तब हम जब पहिले लागत। सुनियै, सुनि लेने छी कि आब सुनबे करबै दोबारा। अरे उठो करबै। एक्शन। ए हमर जैकेट लाता जैकेट। ये सुखरा ये रुकू तऽ कथी कहलियै ये दीदी दिया? ए उ सार जीजा ना है। हां सार बियाह क के आयल है। गई माय के दोसर बियाह कऽ लेलकै। ए की जाने गेली हे थाना जाने बजै गेलै छै। केहन घर में जाके दीदी के साइड ले कपार चाट देलकै गन से। है जे जान के चाहते हमरा बेटी के दोसर जगह बियाह कर देबै जे से हमें। कऽ देलकै जान बुझ के ए घर में। चल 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 हमरा सबके खाना अभी नहीं बनाब, अपने यहाँ बनाब। चला चल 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 जाय हाँ, छी हाँ। ना ओइ सार के हजामत बनाबै। ये सुखरा हम जाऊ। नहीं तू कतऽ आ, जेबा? तू घर आ, में घरे खाना बना। ठीक है लो। चल, चल। लू ना सीन लू ना। मेरा से जा जाय चल सब बैठ कुछ कुछ बात के मां के केहन भेगे। अरे हमरा सुनने से होने लगित रहल से बात तनका। एक्शन। गई माय गई माय गई केना होतै? अंकल कनका चुप रहो, काटू। बहुत सतार न दियो। कथी भेलै? ससार देते एक बेरी। हँ, ई कही मोहन। है ना? हाय हाय हाय। रेडी, एक्शन। गई दैया, गई दैया, केना ई बियाह कऽ लेलकै पहुना। देखी तऽ हमर पूजा दीदी केकरो से कम छलै से केहन के सुखल की काम नहि होता ने ने तऽ थाहे नाम लिया गेलै यौ भाईजी। आ मूडो सेट नहीं हवा, तकलीफ नहीं लगता है मूड पर? सुखल की के नाम सुखल लिया देख गेलै। लेने ओकरा ना था, ओकरा पर डायलॉग मार। आ मूडो सेट नहीं हवा। लू ना, ओ बाबू बाबू, लू ना। रेडी, एक्शन। गई दैया, गई दैया, केना ई पहुना बियाह कऽ लेलकै दोसरो छौरी मौगी जरे। कह तऽ हमर पूजा दीदी केकरो से कम छलै आ केहन के उठा के आनने होते आने आनने होते, कोनो थाहे पता नहीं। ई सब टा करनमा हमर ससुर के है, बनटा ससुर नहीं हमर दो छबा कहीं के। नहीं लाना सी। तू काट लेने कर। तोरे आप खाली तोरा पर देखो ना, सब गलती हमरा ससुर के है, से बात बंठा फंटा। लेना गे। सब गलती हमरा ससुर के है। कहिए हमर घर वाला कहै कि उ लड़का नहीं निक है, लड़का नहीं निक। गल चटका। देखिए क्या लेते से बात। चिमुरा गल। रुको ना, हम कहै छी, लू ना भाईजी। सब गलती हमरा ससुर के है, तहिए हमर घर वाला कहै अगुआ अगुआई में से बात। साइलेंट अंकल। चुप ना। एक्शन। की जाने गेलियै, सबटा गलती हमर है ससुर के। हीरो बनतै बढ़िया ते में दमाद खोज के कऽ देलियै अपना बेटी के। तोतरा गेलियौ, रुको, तोतरा गेली। जमाई खोज के कऽ देलियै अपना बेटी के आ केहन घर में साटि देलक। तहिए हमर घर वाला कहल कि नहीं, लड़का नहीं निक है, बोलिए से शुरुए से निहंगरा होतै छै शुरुए से। हाँ, एक्शन। सबटा गलती है ओहि हमरा ससुर के। तहिए कहै छलै ओन घर में हम बियाह नहि करबै अपना दीदी के, तऽ रौ बड़ चिकन है बेटा, बड़ चिकन हमर जमाई हब। आब लैत रहू, नाचैत रहू, कते दुख पड़तै। बाप रो बा, ई की जाने गेलै, मतारि रहतै तऽ सबटा दुख बुझतै। इतना बड़का बड़का पबनी हमर याद नहीं आवे ना आवे माई। पापा तो पापा है, माई तो माई है, तोरो नहीं याद आवे, ना याद आवे।